जोरदार थपड़ीक संग। ये बात लिखलहुँ कोना कपार माँ, हे जननी हम बड़ अभागल। लिखलहुँ कोना कपार माँ, हे जननी हम बड़ अभागल। कोना दिन बिततै पहाड़ माँ, कोना दिन बिततै पहाड़ माँ, हे जननी हम बड़ अभागल। लिखलहुँ कोना कपार माँ, हे जननी हम बड़ अभागल। लिखलहुँ कोना कपार माँ, हे जननी हम बड़ अभागल। प्रेम से बाजू श्यामा मैया की जय। बहुत खूब। देखियो कतेक सुंदर भाव छै। ओहि भाव से पहले हम चाहब एक बेर हाथ उठा दियो, थपड़ी नहीं बजबै छै, हाथ उठा दियो सब आदमी, सब आदमी, अहूँ सब माता रानी एक बेर हाथ उठा दियो। हीरा जे हम छुबै छी कोयला हो बनैया, हीरा जे हम छुबै छी कोयला हो बनैया। लोक कहे हम छी अभागल, पूजा सँ दूर रखैया। कोना के लिखल उलझन जिंदगी हमर, जीतै कोना बाल बच्चा हमर। जिंदगी भेलै पहाड़ माँ, जिंदगी भेलै पहाड़ माँ, हे माछी हम बड़ अभागल। लिखलहुँ कोना कपार माँ, हे जननी हम बड़ अभागल। लिखलहुँ कोना कपार माँ, हे जननी हम बड़ अभागल। बहुत सुंदर सन पुरस्कार मोदी जी की तरफ से। एक बेर मोदी जी के लिए थपड़ी हवा चाहिए, जोरदार थपड़ी। जय हो। जय हो। वो आगू आबो, नीक लागे, आगू आबो। उलझन में हम छी मैया, रस्ता अहाँ देखाबू। उलझन में हम छी मैया, रस्ता अहाँ देखाबू। बेटा राजीव कहैया, तनिको दया देखाबू। हमरो पर दया करियो हे जननी माँ, दुख छे ने शरण पार करियो हे माँ। ई बेटा डूबल भंवर माँ, ई बेटा डूबल भंवर माँ, बनियो अहाँ सहारा। जय हो। देखियो संगीतक जे प्रेम होइ छै उ एकटा माँ और बच्चा जेना होइ छै। देखियो बच्चा के कतेक नीक लागलनि जे अपना तरफ से एक रुपया के। बाउ, ई 3 बरख के बचिया संजना कुमारी आइ पहिल बेर ई देखलिए कि 1 रुपया इनाम देलखिन। एकर मतलब बुझलो ई साक्षात भगवान छथिन। आइ बच्चा तऽ रुपया चोरा लै छथिन, लेकिन ई बच्चा के पास 1 रुपया रहै तऽ 1 दए देलकै। आ एक बेर देखियौ। जोरदार थपड़ी हेबाक चाही एहन सुंदर बच्चा के जन्म देनहार। सब गार्जियन सब के लेल। आदमी थपड़ी बजैयो, रिक्वेस्ट जय। करै छी अहाँ सबसे, एक बेर थपड़ी बजैयो एहि बच्चा के लेल। जय हो, जय हो। आइ अहाँ सबके बताबी जे एहि प्रोग्राम में आबे के सफल भगवान शिव जी के साक्षात आशीर्वाद हमरा माथा पर अछि जे एतेक सुंदर पुरस्कार एहि बच्चा से हमरा प्राप्त भेल। बहुत बहुत धन्यवाद। 1 2 क्या बात है? जय हो, जय हो। जोरदार थपड़ी होबाक चाही। क्या बात है, क्या बात है? जोर से। ए, क्या बात है? हट, हट। वाह, वाह। उलझन में हम छी मैया, रस्ता अहाँ देखाबू। उलझन में हम छी मैया, रस्ता अहाँ देखाबू। बेटा राजीव कहैया, तनिको दया देखाबू। हमरो पर दया करियो हे जननी माँ, दुख छै ने सरल पार करियो हे माँ। बेटा डूबल भंवर माँ, बेटा डूबल भंवर माँ, बनियो अहाँ सहारा। लिखलहुँ कोना कपार माँ, हे माँ हम बड़ अभागल। लिखलहुँ कोना कपार माँ, हे जननी हम बड़ अभागल। हे जननी हम बड़ अभागल, हे जननी हम बड़ अभागल, हे जननी।